नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना आइ पहुंच चुकल छी छठि घाट पर में और देख लियो छठि घाट बिल्कुल सज चुकल छै और छठि घाट पर में पहुंच चुकल छथिन ढोरबा चुनालाल जी और मिलावा जा रहल छी अहाँ सबके, अहाँ सबके चहिता कलाकार ढोरबा चुनालाल, ललमुनिया और अन्य कलाकार सबसँ। दर्शक बंधु, आइ के वीडियो बहुत ही बढ़िया बने वाला है, तो अपने सब चैनल सब बनल रहू और देखते रहू चुनालाल ब्लॉगिंग चैनल। दर्शक बंधु, जखन भी ई गीत चलैया तऽ बुझाइया कि छठि आइए छै। मतलब हमर कहऽके मतलब ई भेल कि सालमे कोनो भी महीना होय, लेकिन जखन ई गीत चलऽ लगै छै तऽ बुझाइ छै कि छठि आइए छै। ई गीत एतेक सुन्दर यऽ और ई धुन एतेक सुन्दर यऽ कि जब तक ई युग रहतै, जब तक प्रकृतिके बनायल ई संसार रहतै, तब तक ई गीत एनाहिते लोक गुनगुनाबैत रहतै। तऽ आब अहाँके कलाकार, अहाँके चहिता कलाकार सबसँ किछु अहाँके मनके बात पूछल जाओ। तऽ ढोरबा जी, जी जी, की भऽ रहल छै छठि घाट पर यौ? देख रहल नहि छियै, राणा माय के रोज रहल ये नन बैठ कऽ। दुनू प्राणी एकदम लाले पीरे पहिरने छी, की बात? हाँ, दुनू प्राणी सहल छियै। ओ बुझलियै, आब ठरिया कनी देर में देबै पानी में पैस कऽ। की मतलब, की मांगि रहल छै छठी माई सँ? छड़े मंगबै कि आब की मंगबै हुनका ना से? ना, हाँ? हम हुनका से बेटी मंगबै। बे हाँ। बता छी, बेटा मंगबै कि बेटी नहीं, नहीं, मंगबै? नहीं, हम छठी मैया से बेटी मांगबै। बुझियौ, देबै एते दहेज? कोई बात देबै नहीं। अहाँ? हाँ। अच्छा, आ बेटा कहीं भऽ गेल तऽ की नाम रखबै? आय बेटा भऽ गेल तऽ की नाम रखबै? ओकरा कुछो नाम धऽ देबै यौ। जेना अहाँके नाम ढोरबा भेल तऽ बेटा के नाम की रहतै? नहीं नहीं, हिनकर नाम पर से नाम नहीं रहते। नहीं नहीं, बढ़िया रहत, बेटा के नाम हम ढोरिया राखि लेब। हाँ? हाँ, ठीके कहै छियै। आँय? हाँ, बेटी ढोरिया हेतै तब रहतै यौ। आँय? बेटी रहतै तकर बाद अरे नाम ओकरा ओकरा हर हरा रहतै। रखबै तऽ। हाय, हाय, ओ हाय। बेटी के नाम हरहारा और बेटा के नाम रहतै तऽ मतलब ई बेटा हेतै तऽ ढोरी, ढोरिया। ढोरिया। और बाबू के नाम सनगोई। हाँ। अरे बाप। सब विषैले खानदान ये यौ। और जहरीला खानदान। चुनालाल जी, हाँ। अहाँ मौसी के साथे आयल छियै, की बात छै? की कहै छी? आँय? मौसी के साथे आयल छियै। आ मनसुखा मौसा पीछे छै ठाढ़। बड मौसा मन मौसी लागे एखन घाट पर अखन आयल छी तऽ। आँय? बड मन लागे एखन कतऽ घाट पर। कहाँ के मौसी छै, कतऽ? इएह ने है बेलभद्रपुर वाली। ओ। ने गे? हाँ। ओ, तऽ ई बेलभद्रपुर वाली मौसी भेलै? फटक्का ला पाइ दे ने, अखन फोड़बै। आ, देबा, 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 देबा। तऽ मौसा बुझाइया भिखमंगा जकाँ, मौसी बुझाइया। नहि यौ, हाँ, टहरिया देबै ने, ताहि दुआरे अथी कुर्ता खोल देलियै हँ। ओ चलू बहुत बढ़िया। आ इम्हर ई के भेला चुनालाल जी? ई के छै ई मोछ वाला गुंडा? ई तऽ हमर पितिया है भाय हमर यौ। ओ पितिया भाय भेलै। भेला। इएह जितिया केने छलखिन की? इएह जितिया केने अरे, छलखिन। ई हमर भाय, ई हमर साला भेला। ओ देखियौ दर्शक बंधु, देख लिअ, छठि घाट पर में खूब मस्ती भऽ रहल छै। इम्हर ढोरबा के और इम्हर चूना लाल के और इम्हर ललमुनिया जी अपन बहिन के साथ में एला हन। और साथ में या पीछे उ के भेलै तियै? नमस्कार दर्शक छोट बंधु। छोट चीन एगो पीछे यऽ अहाँके ठाढ़। हाँ, ई हमर भेलखिन। इएह ने भेलै गजोधर बाबू। हाँ, ई भेलखिन जलोधर बाबू। चलू झूना लाल जी। सएह भेलै हुनकर। तब झूना लाल जी, हँ। की छठि घाट पर की भऽ रहल छै? छठि घाट पर छै एते खुशी छै। हँ। से देखै में नीक लागै छै। देखै में नीक लागि रहल छै। ओ बहुत बढ़िया, दुनू प्राणी आइ अपने एलहुँ हँ। और की कहूँ, छठि मैया से तऽ इएह हम कबुला करि रहल छियै और हिनके कबुला छै जे देखियौ ने, सब कहै छै कि जे डेढ़े हाथ के सैं छै, डेढ़े हाथ के, तऽ उएह छठि मैया से हम कहि रहल छियनि जे हे मैया, अहीं लेल हम ई बरथिया करै छी, अर्घ दै छी जे हमरा सैं के 5 हाथ बना दियौ। ओ चलू, जरूर हमरा पता यऽ कि छठि माता से जे भी जे मनोकामना जे भी मांगै छै जरूर पूरा होइ छै। तऽ छठि घाट पर दर्शक बंधु, तऽ दर्शक बंधु हमसब छठि घाट पर आबि चुकल छी और छठि घाट पर एलाके बाद अगर छठि माता के किछु अगर गुणगान नहि होइ, जयकारा नहि होइ तऽ मन नहि लगतै। तऽ डोरबा जी, सबके गीत सुनलहुँ, सबके गीत सुनलहुँ, लेकिन हम चाहै छी अहाँके अपन गीत अहाँ सुनैयौ। हाँ, किछु सुनाइयौ, सुनाइयौ। अहाँ अपन आवाजमे गाना सुनैयौ ताकि दर्शक बंधु के भी पता लगे कि हाँ ढोरबा जी के ई अपन गहल गीत छै। हाँ यौ, कहियौ। कथी गाबै छियै? ओ गीते गबै छियै। ओ अच्छा, अक्सर देखलहुँ जेना कीर्तनो सबमे जखन कीर्तन चालू भेल तऽ ढोल के लोक कसलक, तऽ तेनाहिते आवाज के अहाँ कसि लै छियै? पहिले फाड़लक। नहि, ठीक यऽ, ठीक यऽ, ट्यूनिंग दऽ दियौ। आलाप लऽ कऽ गीत गायल जाइ। नहि नहि, ठीक, आलाप लऽ कऽ गाइयौ, गाइयौ। आलाप लऽ। अरे ठकुआ से भूसा बाजल रहलै, केला गिरल मुरा छाय, केला गिरल मुरा छाय। ठकुआ से भूसा बाजल रहलै, केला गिरल मुरा छाय, केला गिरल मुरा छाय। केरा गिरल मुरा छाय। मुखरे तक रह दियौ। ओ एतबे छलै? हँ। यंत्रा नहि लेकिन ई याद गीत में समझ नहि, ठकुआ से भुसबा किया लड़लै? आब देखियौ, एकटा चंगेरा में अच्छा है जे ई कोनिया में रहतै एक जगह ठकुआ या भूसबा, देखै छियै? हँ। तऽ लड़ाई भइए जेतै ने। देखै छियै? ओ। भूसबा वएह में जे ठकुआ। भूसबा दबा गेलै आ बेचारा जे उ जे है ठकुआ ऊपरे रहि गेलै, भूसभुसा गेलै बीच में। चलू बहुत बढ़िया। तऽ सर, तऽ चुनालाल जी, हाँ। अहूँ जे छै से कनि छठि के कनि दऽ दियौ, जे छै से एगो अपना मुखसँ दऽ दियौ गीत, एगो छठि के दू लाइन सुना दियौ ताकि दर्शक बंधु के जे इंतजार छै कि चुनालाल जे छठ कऽ रहल छै, तऽ एगो छठ के गीत गुनगुना दियौ धुन। इएह वाला दऽ दियै? एगो एगो लाइन गुनगुना, रिमैक्स में दऽ दै छी। दऽ दियौ, रिमैक्स में दऽ दियौ चाहे डीजे में दऽ दियौ जे। अरे काचाही बांसा के बहंगिया, बहंगीला चाकता जाय, बहंगीला चाकता जाय। पेनियो, अरे पेनी लियो बनामा जी पियारिया, बहंगीला चाकता जाय, बहंगीला चाकता जाय। चाही बांसा के बहंगिया, बहंगीला चाकता जाय, बहंगीला चाकता जाय। तऽ दर्शक बंधु देख लियौ, एक तरफ ई डीजे बना रहल छथिन और इएह गाना के, इएह गाना के असली धुन में गेता ललमुनिया जी। स्लो मोशन में, स्लो मोशन में। काचही बांस के बहगिया, बहगीला चकता जा, बहगीला चकता जा। होइयो ने बालम जी का हरिया, बहगी घाट पहुँचाय, बहगी घाट पहुँचाय। बाट में पूछै रे बटोहिया, बहगी किना के जाय, बहगी किना के जाय। देख लियौ चुनालाल जी, हाँ। अखनो कतेक मधुरता छै। जे ई गीत में मधुरता छै ओ ढिकचिक ढिकचिक में नहि छै। तऽ ताहि दुआरे जे गीत जे जाहि मधुरता में छै उएह साथ रहै तऽ नीक लगै छै। सर, हमर कनिया एगो गीत गाबै छलखिन। हाँ। है ना, ओ हम गा दै छी। गाबि कऽ हमर सुना। कनिया बार बार हमरा कहै छलखिन। हूँ। गीत के माध्यम से कहै छी, चलू पिया गंगा असलाना। ओहो। चलू पिया गंगा असलाना, करबै छठी के बारातिया। ओहो। चलू पिया गंगा असलाना, करबै छठी के बारातिया। सुनू धानी, सुनू धानी, कोना करबै छठी के बारातिया। सुनू धानी, कोना करबै छठी के बारातिया। चलू पिया गंगा असलाना, करबै छठी के बारातिया। बहुत सुंदर, बहुत बढ़िया। आब सब आदमी के सुनबे केलहुँ, आब फोफी जी के एगो गीत सुनि लेल जाय छठि के। दू लाइन अहूँ गुनगुना दियौ, कियाकि छठि मैया के महिमा जतेक कहल जाय ओतेक कम छै, और हिनकर वर्णन जतेक करी ओतेक कम छै। एक लाइन अहूँ गुनगुना दियौ। हाँ, गाइयो गाइयो गाइयो। उगहे सूरज देव भोर भिन सरबा, भेलै अरग केनु बेर हो। उगहे सूरज देव भोर भिन सरबा, भेलै अरग केनु बेर। दिना उगै छेला भोरा बिना सराबा। चलू, बहुत बढ़िया, बहुत सुंदर। तऽ चुल्हा जी, एगो अपने भी जे छै से कनि छठि के धुन गुनगुना दियौ। हम ढोरबा जी के, फोफी जी के ऊपर कहि रहल छी जी, जे जी। छठ मैया के आराधना करि रहल छथिन जाहि खातिर, जी, तऽ ओही पर एगो कहि रहल छी, अहाँ सब पीछे पीछे साथ देबै। अच्छा, दऽ देबै। हाँ, गाओ गाओ। सुना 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 हे छठी मैया, दादा लाला नमाहे। ओ हो हो हो। सुना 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 हे छठी मैया, दादा लाला नमाहे। हे सुना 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 हे छठी मैया, दादा लाला नमाहे। हे मैया सुना सुना लागे बेटा बिन आंगन माहे। हे मैया सुना सुना लागे बेटा बिना आंगन माहे। जोरा जोरा मैया नारियल लेली, गाय के गोबर से घटवानी पेली। घटवानी पेली मैया, घटवानी पेली। जोरा जोरा मैया नारियल लेली, गाय के गोबर से घटवानी पेली। सुना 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 मैया पूरा कदया रमन माहे। सुना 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 मैया पूरा कदा आराम माहे। हे मैया सुना सुना लागे बेटा बिन आंगन माहे। हे मैया सुना सुना लागे बेटा बिना आंगन माहे। प्रेम से बोलो छठी मैया की जय। बहुत सुंदर, बहुत बढ़िया। ई गीत सुनि कऽ मन गदगद भऽ गेल। और दर्शक बंधु, देख लेलहुँ, हमरा आशा नहि विश्वास है कि अपने लोगन के भी नीक लागल हैत, और इएह तरहक ब्लॉगिंग वीडियो बना बना कऽ अपने लोगन के बीच हम दैत रहब। छठि मैया के नीक नीक वीडियो हमसब बना कऽ अपने सबके बीच पेश करब। ओहिके लेल हमर सबके जे अन्य चैनल अइ, A M film production, Maithili drama company, Jio Mithila comedy और नमस्ते मिथिला, मिथिला कॉमेडी घर, ढोरबा ब्लॉगिंग, ढोरबा एक्सप्रेस, ई सब चैनल के अपने सब सब्सक्राइब कऽ लेब, ताकि रंग बिरंग के वीडियो अहाँ सबके पास पहुँच सकै। तऽ दर्शक बंधु, अहूँ सबके छठ के हार्दिक हार्दिक शुभकामना दऽ रहल छी। अहूँ सब नीक ढंगसँ खूब बढ़िआँसँ छठ पर्व मनाउ। इएह के साथ प्रेमसँ बाजू छठी मैया की जय।